आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एहि अध्ययन क्रम में अर्थात एहि बाइबिल अध्ययन क्रम में हमरा लोकनि आजुक दिन पहिल यूहन्नाक पोथी तकर 4 अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि 4 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 2 पद धरि देखब। एहिठाम झूठा शिक्षक के प्रतिपक्ष में चेतौनी देवल गेल अछि। हमरा सबक एहिठाम 4 अध्याय में बड कठिन जगह पर आबि गेल छी आर ई अछि 4 अध्याय के पहिल भाग में यूहन्ना एहि बातक बड स्पष्टता में अभिव्यक्त कऽ रहल छथि। एहि बातक ओ बता रहल छथि कि हमरा सब गोटे के जे आत्मिक रीति सँ परिपूरित छथि हुनका सावधान रहबाक छनि आर झूठा शिक्षक के प्रतिपक्ष में हमरा सब गोटे के स्वर उठेबाक अछि। ई नहि कि हमरा सब हुनका आश्वासन दियनि, हुनका सराहना करियनि आ हुनका कहियनि जे अहाँ बड नीक छी। एहि परिप्रेक्ष्य में ओ बाजि रहल छथि, एहि परिक्षेत्र में ओ गप कऽ रहल छथि। आ हम एहि बातक देखलहुँ हेँ कि जहिया कहियो हम शैतानक प्रतिपक्ष में प्रचार करैत छी ओ बड शक्तिक साथ आक्रमण करैत छथि। परमेश्वरक एकटा महान दास एहि बातक अपन गवाही में कहैत छथि, कने सुनियौक। शैतानक प्रतिपक्ष में जहिया कहियो हम बड कसि कऽ प्रचार करैत छी, शैतान ओतबे कसि कऽ हमरा पक्ष में आक्रमण करैत छथि। और यह बड महत्वपूर्ण परिच्छेद सेहो अछि। एहि बातक खतरा अछि जे कथा बड गंभीरताक संगे आगाँ लऽ जाइत अछि और एहि बातक बताबैत अछि और ई समस्या आर बेसी गहीर भऽ जाइत अछि। चारिम अध्याय के पहिल पद में यूहन्ना झूठा शिक्षकक प्रतिपक्ष में चेतौनी दऽ रहल छथि। झूठा भविष्यवक्ताक पक्ष में ओ एहिठाम चेतौनी दैत छथि। ओ चेतौनी दैत छथि जे गलत शिक्षकक राज स्थापना में मदद नहि करियौक, किएक तऽ परमेश्वरक आत्मा एहि बातक कहैत अछि आर हमरा सब गोटेके परमेश्वरक बुझबाक अछि, हुनक प्रेम में चलबाक अछि आर हुनक अभिषेक के अपन जिंदगी में जे भेटल अछि तकर लाज रखबाक अछि। अब हमरा सब चारिम अध्याय के पहिल पदक देखब। हे भाई सब, प्रत्येक आत्माक विश्वास नहि करियौक, मुदा अहाँ आत्मा के परखियौक जे ओ परमेश्वरक दिस सँ अछि कि नहि, किएक तऽ ओ बहुत झूठा भविष्यवक्ता सब संसार में निकसल छथि आ निकसि कऽ ठाढ़ भऽ गेल छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 4 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा सब आत्माक दुनियाक उपयोग कऽ रहल छी आर पवित्र बाइबिल एहि बातक ऊपर बहुत किछु बाजैत अछि। उदाहरणक लेल हमरा सब भजनक पोथी तकर 104 भजन आ तकर 4 पद में सेहो एहि बातक देखै छी। आ जे हवाक अपन दूत और धधकैत आगिक अपन टहलुआ बनाबैत छथि। भजनक पोथी 104 भजन तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओहिठाम स्वर्गदूत वाला आत्माक अर्थात ओहि विधाक बाजि रहल छथि और यह आत्माक पहचान करबाक लेल चिन्ह दऽ रहल छथि। हुनक ओ बता रहल छथि कि जे धधकैत आगि के अपन टहलुआ बना दैत छथि। इब्रानियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 7 पद में सेहो लगभग एहि बातक बताओल गेल अछि और एहि तरहक ओहिठाम प्रसंग के आनल गेल अछि। स्वर्गदूतक विषय में ओ ई कहैत छथि, ओ अपन दूतक हवा और अपन सेवकक धधकैत आगि के बना दैत छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानियोक पोथी 1 अध्याय के 7 पद में। एक बेर आर सुनियौक, ओ स्वर्गदूतक विषय में ओ ई कहैत छथि, ओ अपन दूतक हवा और अपन सेवक के धधकैत आगि बनाबैत छथि। ओ अपन दूतक सेवक आगि के बना दैत छथि। आब के बनैत छथि? अपन दूतक आगि और आत्मा। और यह विषय में हमरा सब पढ़ै छी इब्रानियोक पोथी 1 अध्याय तकर 14 पद में सेहो एहि बातक देखावल गेल अछि। अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ कि ओ सब केओ सेवा टहल करऽवला आत्मा ने जे उद्धार पाबऽवलाक लेल सेवा करबाक हेतु पठावल जाइत अछि। इब्रानियोक पोथी 1 अध्याय आ तकर 14 पद। आ हम कहियो स्वर्गदूतक देखलहुँ हेँ नहि, आ नहि हमरा एहि तरहक कोनो अनुभूति आजुक दिन धरि भेल अछि। आ हम एहि बातक व्यक्तिगत रूपे सोचै छी जे आजुक युगमे कलीसियामे हुनक कोनो सेवा नहि छनि। हमर विश्वास अछि कि जे जहन हमरा सब पवित्र आत्माक द्वारा भरल जाइत छी तहन अपन व्यवस्थामे, अपन व्यवहारमे, अपन अनुभूतिमे परमेश्वर हमरा सब गोटेके बढ़ाबैत छथि वा सुधार करैत सेहो छथि। किएक तऽ हमरा सभक अन्दरमे जाहि बातक कमी घटी रहैत अछि परमेश्वर एहि बातक बड स्पष्टताक साथ अभिव्यक्त करैत छथि। अर्थात आत्मामे और आत्मा के विषय में जे किछु पवित्र पोथी में बताओल गेल अछि हमरा सभक ओहि आस्था में चलबाक अछि। खाली परमेश्वरक सेवा करऽवला स्वर्गदूत नहि छथि, मुदा खसल स्वर्गदूत सब सेहो छथि। पवित्र पोथी में हुनको सभक आत्मा कहल गेल छनि। सुसमाचार एहि विधा पर बहुत किछु बाजैत अछि आ मसीह में सेहो एहि बातक बड अपवित्र रूपे देखल जा सकैत अछि जँ ओ खसल आत्मा छथि। आत्मा सब छलाह और तरह तरहक आत्माक सेहो हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखै छी जे सब आत्मा दुष्ट आत्मा कहलाबैत छथि वा कहाबैत छथि। एहि सबमे हमरा लोकनि दुष्ट आत्माके देख सकैत छी, मुदा परमेश्वरक आत्माक दर्शन ओहिठाम नहि हैत। एहू बातक लऽ कऽ सावधान रहबाक जरूरत अछि, किएक तऽ पवित्र पोथीमे एहि विधाक ऊपर बहुत बल देवल गेल अछि। एहि तरह हमरा सभक हर प्रकारक आत्माक धारण करबाक लेल कहल गेल अछि। इफिसियोके पोथीमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि अहाँके हर प्रकारक आत्मा रूपी शस्त्रके ग्रहण करबाक अछि, जाहिसँ अहाँ परमेश्वरक वास्तविक अस्तित्वके बुझि सकू। अर्थात अहाँके ई बात बुझैमे आबि जाय कि अहाँ परमेश्वरक संगे ठीको हैं। इफिसियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 12 पदक देखियौक, वहाँ ओतऽ एहि तरह बतावल गेल अछि। जँ अहाँके लेल पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक। हमर ई युद्ध शोणित और मौससँ नहि अछि, मुदा शासकसँ और अधिकारी सबसँ, एहि संसारक अन्हारक अधिपति सबसँ अछि, आर ओहि दुष्टक आत्मिक सेनासँ अछि जे सरंगमे अछि। इफिसियोक पोथी तकर 6 अध्याय तकर 12 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम ओहि आत्मा सभक विषयमे गप कयल गेल अछि जे परमेश्वर विरोधी छथि। ई पद बताबैत अछि जे शैतानक शक्ति बड अव्यवस्थित छनि आरो अपन व्यवस्थाक अनुसार काज कऽ रहल अछि। शैतानक एहि सेनामे जे सर्वोच्च पद पर आसीन छथि ओ नीचाँ कयल गेल छथि। ओ छोट छोट सिपाही सब सुधि राखैत छथि आर ओ हुनका लग अपन समादक बताबैत छथि कि हमरा लोकनि की कऽ रहलहुँ हेँ। परमेश्वरक स्वर्गदूत सेहो छनि आ हुनक आधार पर काज करैत छनि, मुदा ओ सब व्यवस्थित छथि। हुनका की करबाक अछि की नहि करबाक अछि ई सबटा बातक लऽ कऽ हुनका सभक सन्मुखमे स्पष्टता छनि, मुदा शैतानक लगमे एहि तरहक कोनो स्पष्टता नहि छनि। विश्वास सब आत्माक ऊपर विश्वास राखैत छथि जे परमेश्वरक दिससँ हुनका भेटल छनि, आर ओहि आत्माक परखक ज्ञान सेहो परमेश्वर हुनका दऽ दैत छनि। मुदा जाँच लेब जे ओ परमेश्वरक दिससँ छथि कि नहि। किछु बरख पहिने किछु बात स्वर्गमे लगभग छल, अर्थात बहुत लोग एहि बातक देखने छल कि की घटना घटलैक, मुदा हमरा सब ओहि कालसँ गुजरि गेल छी। विशेष कऽ कऽ ई बात बुद्धियार लोकक बीचमे आबि गेल रहैक। आब तऽ लोक शैतानक आराधना सेहो बड खोलि कऽ केनाइ आरम्भ कऽ देने रहथि। प्रभुक दास कहैत छथि जे एक नगरीक शैतानक मन्दिरक हम किछु पति पत्नीक जानैत छी जे जाकऽ शैतानक आराधना करैत छथि। एहनो मन्दिर सब एहि संसारमे अछि। एहन लोक सब सेहो छथि जे परमेश्वरक आराधना नहि कऽ कऽ मुदा शैतानक आराधना करैत छथि आ शैतानक आराधना करबाक लेल शैतानक आराधनालय सेहो खोलि कऽ राखने छथि। एक नगरीमे एक एहि तरहके हमरा लोकनि बातक देखै छी जे बहुत युवा लोग ओते जाकऽ शैतानक आराधना करैत छलाह आ ओ सब इनकार करैत छलाह कि परमेश्वर छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह के नामसँ हुनका सब गोटे कोनो लेनाइ देनाइ नहि रहनि। किएक तऽ शैतानक पूजऽवला लोक अर्थात हुनक पूजऽवला मुख्य पुरोहित सेहो एहि बातक एहि दर्शनके लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि आ लोकक इएह शिक्षा दैत छथि कि अहाँ किएक यीशुके पाछाँमे छी, हम जे बाजि रहलहुँ हेँ सएह अहाँ करू, एहिसँ अहाँके उद्धार भऽ जायत। ई भेल गलत शिक्षा आ ई भेल गलत शिक्षकके आचरण। ओ स्त्री मात्र 22 बरखक छली। किछु बात हमरा सब जिनगीमे होबऽ दैत छी, ओ सब बस गाल बजबऽ वला लोक होइत अछि। बहुत लोक एहि संसारमे एहन छथि जे खाली गाल बजबऽ जानैत छथि, काज करऽ हुनका नहि आबैत छनि। उदाहरणक लेल अहाँ एकटा बातक देख सकलहुँ हेँ कि केओ अहाँक सन्मुखमे आबि कऽ बेर बेर कहता कि हम अहाँके लेल छी, चिन्ता नहि करू, हम अहाँके लेल छी, चिन्ता नहि करू, हर बातमे हम सहायताके लेल ठाढ़ छी, अहाँ चिन्ता नहि करू। मुदा जहने मौका आबि जायत ओहि क्षणसँ ओहि कालसँ ओ अहाँके नजर नहि देत। जहन ओ पता लगा लेत कि अहाँके समस्याके समाधान भऽ गेल तहन ओ पुनः अहाँके सन्मुखमे आबि जायत आ बजताह कि हम तऽ अमुक कारणे अचानके ओतऽ चलि गेलहुँ, नहि तऽ ई समस्या तऽ हम अहाँके ऊपर आबैए नहि दितियैक, अहाँ किएक चिन्ता करै छी, आब किछु नहि हैत। अर्थात खाली गाल बजबऽ वला लोक। एहि तरहक लोकसँ सावधान रहबाक लेल परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि। अर्थात एहि तरहक लोकक अनुशंसा वा बड़ाई सेहो नहि करबाक चाही कि हिनक संगतिमे रहू, ई बड़ नीक लोक छथि। एहि पोथीमे धार्मिक विचारधाराके ऊपर सेहो एक स्वरूपताके बाजल गेल अछि। ई कोनो किस्सा कहानी वा लेखनके बात खाली नहि थिक, मुदा जे मानवीय आराधनामे मानवीय आपादनामे लागल अछि। दोसर गपमे जतेक मनुख मानवीय आराधनामे लागल छथि ओ एहि पोथीके सत्यक बातक अपन जिंदगीमे कहियो ग्रहण नहि करताह और महान विचार हुनका लगमे कहियो नहि आबि सकैत छनि। एहि पोथीके शिक्षा इएह थिक जे हमरा सभक नव जन्म लेबाक अछि, हमरा सभक पाप रूपी बीमारीसँ अलग हटबाक अछि, मृत्युके भय हमरा सभक अपन जिंदगीसँ समाप्त कऽ देबाक अछि, प्रभु यीशु मसीहके शोणितसँ हमरा सब गोटेके शुद्ध होयबाक अछि, कल्पनात्मक विधामे नहि मुदा व्यवहारिक आ सात्विक विधामे आ सत्यापित विधामे। किएक तऽ पवित्र बाइबलक महान लेखक सब एहि बातक अपन जिंदगीमे लागू कयने छलाह आर परमेश्वरक अनुभूति हुनका भेल रहनि आ तैँ ओ परमेश्वरक वचनके बड आनन्दित भऽ कऽ लिखने छथि, किएक तऽ परमेश्वर हुनका प्रेरित करैत छलनि आर ओ सब लिखैत छलाह। एहि बातक हमरा लेल लिखल गेल, अहाँके लेल लिखल गेल, संसारक मनुख जातिक लेल लिखल गेल, जाहिसँ समस्त मनुख जाति परमेश्वरक शान्तिके अनुभूति अपन जिंदगीमे व्यवहारिक रूपे करैत। आजुक युगमे हमरा सब शैतानक प्रगट प्रक्रियाके देखै छी और यह बात हमरा सभक लगमे चारू कात अछि और ई विचित्र बात आजुक भौतिक युगमे सब ठाम होइत अछि। एक काल छल जहन एहि अदृश्य शक्तिके बड जादू टोना वा एहि संसारमे कोनो आओर विशेष स्थानक प्राप्त नहि रहैक, मुदा आजुक युगमे हमरा लोकनि देखैत छी जे एहि दुनू बातक अर्थात जादू टोनाक स्थान बड़ महत्वपूर्ण भऽ गेल अछि। मुदा एहिसँ मनुख जातिके विचार संकुचित भऽ जाइत अछि आ लोक परमेश्वरके छोट कऽ दैत छथि। एहि अन्तरणमे आगाँ लोक बढ़ैत छथि जे काज अहाँक वा हमरा नहि करबाक अछि। आ जँ अहाँ जहन ई बात कऽ रहलहुँ हेँ तऽ एहि तरहक आर दोसर कोनो शक्तिके विश्वासमे नहि कऽ सकैत छी। विचारमान इएह थिक वा इएह होइत अछि की गलत आर की सही अछि, एहि बातक ज्ञान परमेश्वरसँ मांगियौक। जहन एहि बातक ज्ञान ओ अहाँके दऽ देताह तहन अहाँ आगाँ बढ़ियौक। एहिठाम यूहन्ना परमेश्वरक धियापुतासँ गप कऽ रहल छथि आ ओ हमरा सभक बाजि रहल छथि जे हमरा सब कोनाक एक दोसर गोटेक मदद कऽ सकैत छी आर एक दोसर गोटेक लेल जीवन दऽ सकैत छी, मुदा हमरा सभक ध्यान सेहो रखबाक अछि। पौलुस फिलिपियो के विश्वासी के लिख रहल छथि जिनका सबसँ ओ बड प्रीति राखैत छलाह। फिलिपियो पोथी 1 अध्याय के 9 पद में कने देखियौ ओतऽ एहि बातक ओ कहैत छथि, हम ई प्रार्थना करैत छी जे अहाँक प्रेम ज्ञान और समस्त प्रकारक विवेक में और आगाँ बढ़ैत जाय। फिलिपियो पोथी 1 अध्याय के 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हेँ। प्रेम केनाइ बड अद्भुत प्रक्रिया अछि। ध्यान दियौक, प्रेम केनाइ एकटा बड अद्भुत प्रक्रिया अछि, मुदा अहाँ वा हम बड पैघ दुष्टक संसारमे छी और एक पैघ संसारमे सँ केओ उठि कऽ अहाँक वा हमरा बहका सकैत छथि जँ हमरा सब प्रभुक संगे नहि रहब, यीशुक संगे नहि रहब। और ई संसार हमरा सभक धोखा दैत अछि। ई विचार सामान्य उदारवादी लोकक नहि छनि जिनका परमेश्वरसँ बहुत किछु लेनाइ देनाइ नहि रहैत छनि। परमेश्वरक वचन सिखाबैत छथि मुदा परमेश्वरसँ कोनो लेनाइ देनाइ हुनका नहि रहैत छनि। पौलुस प्रार्थना करैत छथि जे अहाँ सभक प्रार्थना केनाइ और एक दोसर गोटेक संगे रहनाइ आरम्भ कऽ दियौक आ मसीहके न्यायक ज्ञानक सिखेबाक प्रयास करियौक आ तहन अहाँक ऊपर परमेश्वरक विश्वास बढ़त और अहाँ परमेश्वरक नीक धियापुता भऽ जायब। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि सब केओ विश्वासी नहि रहैत छथि, सब केओ एके तरहक लोक नहि छथि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि गामो पर बहुत किछु सुनैत रहैत छी। एहिठाम पुरोहित छलहुँ हेँ तऽ हमरा सब एहि बातक खोज कयलहुँ हेँ जे सब केओ एक तरहक लोक नहि थिकाह। प्रभुके एकटा महान दास अपन गवाहीमे एहि खोजक विषयमे गप करैत छथि। हुनका शब्द सुनाइ पड़ैत छलनि कि लोक कहैत छथि कि अहाँ बड़ नीक छी, मुदा जहन व्यवहारमे देखैत छलाह तऽ लागैत छलनि कि ओ सब नीक नहि छथि। सब केओ अहाँसँ फायदा उठाबैत छथि। एक रोज हुनका लग आबि के गोटे कहलनि कि आराधनाक बाद अहाँ हमरा घर पर जायब, मुदा हुनक इच्छा ठीक नहि रहनि, हुनक मनसा पवित्र नहि रहनि। परमेश्वर हुनका अगुवाई केलथि आर ओतऽ ओ नहि गेलाह। उद्धारक गप, उद्धारक योजनाक विषयमे परमेश्वर जाहि बातक पवित्र पोथीमे बतौने छथि ओ बड स्पष्ट अछि आ रुचिकर सेहो अछि आ खूब ज्ञानवर्धक सेहो अछि। एहि बातक ओ बड स्पष्टताक साथ एहिठाम अभिव्यक्त कयने छथि। ओ अपन रुचि देखौलथि, ओ बादमे मसीहके ग्रहण कयलाह। किछु काल बीतल आ हम ओतऽ सप्ताहक बाद ओहि आदमीके लगमे फेर गेल छलहुँ हेँ। ओ अखबार पढ़ैत हुनका देखलियनि। ओ हमरा देखलथि तऽ बड आनन्दित भेलाह आ कहलनि जे केओ क्रियाशील प्रेमक अहाँ जे पवित्र पोथीसँ बतेलहुँ हेँ, एहिसँ हमरा खूब फायदा भेल। परमेश्वरक एकटा महान दास अपन गवाहीमे एहि घटनाक बताबैत छथि। ओ समस्त संसारक कमसँ कम एहन लोक अछि जे परमेश्वरक एहि महाज्ञानसँ तृप्त नहि भेलाह। ओ चाहैत छथि कि संसारक बेसीसँ बेसी लोक परमेश्वरक महाज्ञानसँ तृप्त होइत, जाहिसँ वास्तविक मानवताक ज्ञान हुनका भऽ जानि कि मनुख मनुखसँ प्रेम करैत, मनुख मनुखसँ घृणा नहि राखैत, मनुख मनुखके लेल हत्या वा आर दोसर कोनो तरहक अपराध नहि करैत, जेना कि प्रयास भऽ रहल अछि। परमेश्वर चाहैत छथि कि सब मनुखक प्रति सब मनुखक लेल एक दोसर गोटेके प्रेम करबाक अछि। ईश्वरक दिससँ इएह आज्ञा अछि, भने हमरा लोकनि एहि बातक मानी वा नहि मानी। अधिकांश मनुखक बेसी गाल बजाबऽ आबैत छनि। ओ खुल अर्थात खूब खोलि कऽ गाल बजाबैत छथि, खूब बजताह, मुदा काजक कालमे ओ किछु नहि करताह। एहि बातक परमेश्वर हमरा सिखा देलनि जे हमरा सभक आत्माक ऊपर विश्वास करबाक अछि, आत्माके परख करबाक लेल ज्ञान मंगबाक अछि, केकरो हानि पहुँचाबाक लेल कोनो काज नहि करबाक अछि। पौलुस फिलिपियोक विश्वासी सभसँ निवेदन कऽ रहल छथि जे ओ सब खाली प्रेम नहि बढ़ैक, मुदा न्याय और ज्ञानमे सेहो बढ़ैक। प्रेमक प्रयोग करैक, मुदा बुद्धियारीसँ। प्रेम करबाक सिखाबैक, मुदा बुद्धियारीसँ। प्रेम आगाँ जाइक, मुदा परमेश्वरक भय आ भक्तिसँ। अहाँक बहुत बेसी सावधान रहबाक अछि। यूहन्ना एहिठाम कहैत छथि जे समस्त आत्माक ऊपर विश्वास नहि करब, मुदा आत्माक परख करबाक कोशिश करब, आ जहन केओ आत्मासँ किनको चंगा कऽ दैत छथि तऽ हम बहुत बेसी आनन्दित वा उत्तेजित नहि होइत छी, किएक तऽ हम पता लगाबैत छी वा पता लगेबाक प्रयास करैत छी कि जे काज ई भेलैक वस्तुतः परमेश्वरक दिससँ भेलैक कि आर दोसर कोनो बातकसँ। हम प्रथम खोजबीन करब जे ओ ईश्वरक दिससँ अछि कि नहि, किएक तऽ पवित्र बाइबिल एहि बातक सिखाबैत अछि कि अहाँ एहि बातक ज्ञान राखब कि जे काज अहाँक जिनगीमे भऽ रहल अछि वस्तुतः ओ पिताक दिससँ अछि कि नहि। आ जँ केओ ई कहैत छथि तऽ हम ई बाजब जे ओ ई सब सोझा सोझी परमेश्वरसँ प्रेम करऽवला मनुख नहि छथि। बहुत बातक हमरा लोकनि पवित्र बाइबिलसँ सीखैत छी, किएक तऽ बहुते झूठा भविष्यवक्ता सब एहि संसारमे आबि गेल छथि। ई झूठा भविष्यवक्ता सब झूठा शिक्षा दऽ रहल छथि आ इएह सब झूठा शिक्षक थिकाह। पौलुस एहि बातक उपयोग पहिल कुरिन्थियोमे कयने छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी 14 अध्याय के 3 पद में कने देखियौक, आ जे भविष्यवाणी करैत छथि ओ मनुख सँ उन्नति, उपदेश और शांति के कथा करैत छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी 14 अध्याय के 3 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम भविष्यवाणीक अर्थ अछि समझा देनाइ, बुझा देनाइ और निर्देशित कऽ देनाइ। एहिठाम भविष्यवाणी करती थिक, मुदा हमरा लोकनि जाहि बातक रूपमे भविष्यवाणी देखै छी ओहि तरह एहिठाम नहि अछि। आजुक युगमे एहन बहुत शिक्षक छथि जिनकासँ सावधान रहबाक आवश्यकता अछि, किएक तऽ ओ गलत शिक्षा दऽ दैत छथि। ओ बाइबिल तऽ नहि उठाबैत छथि, मुदा बाइबिलक विषयमे अनाप शनाप किछु ने किछु बाजि दैत छथि, किएक तऽ हुनका एहि बातक ज्ञान नहि रहैत छनि। परमेश्वरक आत्माके अहाँ एहि रीतिसँ चिन्ह सकैत छी जे आत्मा मानि लैत अछि जे यीशु मसीह देहीमे भऽ कऽ आयल छथि, ओ परमेश्वरक दिससँ छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 4 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। एहि तरह अहाँ परमेश्वरक आत्माके चिन्ह सकैत छी और एहि तरह अहाँ अंतरंगके सेहो जानि सकैत छी कि आत्मा परमेश्वरक दिससँ अछि कि नहि अछि। एहि बातक अहाँ यूहन्नाक बाटक दऽ कऽ देख सकलहुँ हेँ, आ जतेक आत्मा एहि बातक स्वीकार करताह ओ परमेश्वरक दिससँ आयल छथि। ओ आत्मा प्रभुके छनि। और यह एकटा बात आरम्भमे बताओल गेल छल कि आरम्भमे जहन प्रभु यीशु मसीह बेतलहममे मनुख बनि कऽ अवतरित भेलाह तहन ओहि कालसँ ई बात सिद्ध भऽ गेलै कि परमेश्वर अपन अंतरंगमे अपन मनुख जातिसँ कतेक प्रेम राखैत छथि। अर्थात परमेश्वर अपन प्रेमके प्रकट कयलथि, हमरो सब गोटेके अपन भाय बन्धुके लेल अपन प्रेम प्रकट करबाक अछि। यैह एहिठाम एहि बातक शिक्षा देबल गेल अछि। अन्यथा ई सभटा बात व्यर्थ भऽ जायत, जतेक बातक हमरा लोकनि सिखलहुँ हेँ वा सीख रहलहुँ हेँ। जाबे धरि आत्मा ई नहि मानत जे परमेश्वरक पूत जे एहिठाम आयल छलाह ओ मनुखसँ प्रेम राखैत छथि, एहि द्वारा ओ आयले रहथि, तहन अहाँके विश्वास मिथ्या भऽ जायत। इएह बातक हमरा लोकनि आगाँ देख रहल छी आ बुझि रहल छी। वएह यीशु थिकाह जाहि बाट दऽ कऽ अहाँ झूठा शिक्षकक इनकार करै छी, ओही बाट दऽ कऽ अहाँ मसीहके सेहो इनकार कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ इनकार जहने अहाँके हृदयमे आबि जायत, अहाँ सबके इनकारे केनाइ आरम्भ कऽ देबैक। ई एकजुटताके परिचय नहि थिक, मुदा हमरा सब गोटेके अपन प्रभुमे मजबूत रहबाक अछि, आगाँ जयबाक अछि, एहि धरती पर प्रभु यीशु मसीहके राजक पसारि देबाक अछि, समस्त मनुख जातिके यीशु मसीहके प्रेमक विषयमे बतेबाक अछि कि वस्तुतः ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि, हुनकासँ अहूँ प्रेम राखियौक। यहुना रचित सुसमाचारमे एहि वचनक बाजल गेल छलैक, अर्थात ओहिठाम बाजल गेल अछि ओ परमेश्वरक सहित ओ समस्त बातक बनौने छथि आर ओ हाड़ आ मांस सेहो बनि गेलाह। कतऽ अद्भुत लागैत अछि, अर्थात ई बात कतेक अद्भुत लागैत अछि कि परमेश्वर स्वयं हाड़ और मांसमे एहि संसारमे आबि गेलाह आ हुनक अवतरण भेलनि, ओ यीशु मसीह बनि कऽ आबि गेल रहथि। आब एहिठाम हम आजुक अध्ययन समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदाके लैके बेरा भऽ गेल अछि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।